जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के स्वागत कर रहल छी एखन मिथिला मिरर में। हमरा सब एखन पिपरा घाट में छी और पिपरा घाट के विषय में कही जे एकटा ऐतिहासिक पृष्ठभूमि के जगह छै जकर महिमा के जतेक वर्णन कयल जाय ओ कम छै, कारण तीन टा नदी के जे छै से एहिठाम त्रिवेणी संगम छै, जे एहन संयोग मात्र प्रयागराज में और ताहिके बाद पिपरा घाट में छै, कारण एहिठाम दूटा नदी सदृश और एकटा नदी अदृश्य छथि, अर्थात एहिठाम कमला और बलान जे छै से एखन जीवंत छथि, जखन कि सोनी विलुप्त भऽ गेल छथि। तऽ प्रयागराजके बात करी तऽ ओहिठाम गंगा और यमुना छथि, मुदा सरस्वती जे छै से ओ विलुप्त भऽ गेल छथिन। कुल मिला कऽ आइ हमरा सब जे छै से 17 तारीख के जे माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार मिथिलाके लेल जे छै से एकटा वरदान जे दऽ कऽ गेलथि हेँ, कारण एहि दुआरे जे हमरा पाछाँ जे अपने सब नदी देख रहल छी, हम सहयोगी कहबनि कने पैन कऽ कऽ जे छै से ई देखाबथि, और ई कमला नदी छथि जकर कि बहुतायत जे अपना ओहिठाम खास कऽ मिथिलामे नदी छै या बिहारमे जे नदी छै तकर उद्गम स्थल जे छै से नेपालसँ छै। पहाड़सँ निकलैवला ई नदी आओर खास कऽ बिहारके जे पैघ पैघ नदी छै, गङ्गाके अगर हमरा सब बात छोड़ि दियै, गण्डकके बात छोड़ि दियै, या जँ गङ्गा गण्डकके लेबो करी तऽ गङ्गा, कोसी, गण्डक, कमला ई चारिटा जे छै से एहिठुनका प्रमुख नदी मानल जाइत छै। तऽ एखन जे अपने सब देख रहल छियै ई कमला नदी, आओर ठीक जँ हमर कैमरा कनेक जे छै से एहिठाम पैन भऽ जेतै, एतऽ तक जतऽ तक अपने सब देख रहल छियै ततऽ तक एहि नदीके नाम कमला छै। मुदा जँ कनेक स्लाइटली जे छै कनेक हमर कैमरा जखने दहिना हेतै तखने जे छै से अहाँ सब देखबै जे ओम्हरसँ एकटा आओर नदी जे छै से ओम्हरसँ अबैत छथिन आओर एहिठाम हिनका दुनूके मिलन होइत छनि। तेसर नदी विलुप्त भऽ गेल छथि। हम सहयोगीके कहबनि कि कनेक आओर पैन कऽ कऽ जे छै से एकरा एस्टैब्लिश करथि, कने व्यवस्थित करथि। आओर एहिके बाद जे छै से पिपरा घाट पुलके लगभग 100 मीटर उत्तरसँ जे कमला आबि रहल छलीह है, एहिके बाद जे जतऽ तक दक्षिणी जाइत छथिन हिनकर नाम कमला बलान भऽ जाइत छनि। एहिके बाद जे छै से ई कमला नहि रहि जाइत छथि आओर एहि नदीके जे धार छै से दुगुना तेजीसँ, चाहे ओ विध्वंस होय, विनाशकारी जे कोनो प्रवृत्त होय, सेहो दुगुना भऽ जाइत छै। मुदा एहि चीजपर अंकुश लगेबाक लेल जे छै से काल्हि मुख्यमंत्री नीतीश कुमार कार्यारंभ कयलनि हेँ, जाहिमे ठेंगा पुलसँ लऽ कऽ पिपरा घाट तक छहरके दुनू तरफ, अर्थात पूर्वी छहर आओर पश्चिमी छहरके ऊँचीकरण, सुदृढ़ीकरण आओर पक्कीकरण, अर्थात जे छै से ओकर कालीकरण कऽ कऽ पीच बना कऽ जे छै से 40-40 किलोमीटर दुनू जगह, अर्थात 80 किलोमीटर रोडके जे छै से प्रथम फेजमे एकर बनायल जेतै। तकरा लेल 325.12 करोड़ राशि जे छै से स्वीकृत कयल गेलैए। ओम्हर वाल्मीकि नगर आओर एम्हर वीरपुर बैरेज आओर एहि बीचमे एकटा बैराजके बैरेजके बहुत बेसी जरूरत छलै। हालाँकि जयनगरमे जे छै से वियर छलैए, वियर आओर खास कऽ एकटा चीज जे कही जे वियर जे होइ छै या कमला या एहन तरहक जे नदी हर साल जे बाढ़ि अबैत छै या बाढ़िके बादो जे छै से जँ सामान्यो रूपसँ अगर नेपालमे बेसी बरखा होइ छै तऽ तकरा बाद की होइ छै तऽ ओहिठामसँ नदी अपना सङ्गे बहुत रास गादि बहा कऽ, माटि बहा कऽ अबैत छै आओर हर साल जे छै से नदीमे छोड़ि दैत छै। नदीके जे आइसँ 50 साल पहिले जे ओकर चौड़ाइ छलै, जे गहराइ छलै, से पूरा नदी उत्थर भऽ गेल छै। हम सहयोगी कहबनि जे किछु किछु मास पूर्व जे नदी विनाशकारी तांडव करैत रहै छै, जे विकराल रूपमे देखाइत रहै छै, से देख सकै छियै जे हँ उत्थर भऽ गेल छै, पूरा बीचमे टापू जेना जगह भऽ गेल छै आओर साइड साइडमे कने एकटा एहि कातसँ छुड़की, एकटा ओहि कातसँ छुड़की। तऽ एहि तमाम चीजपर अंकुश लगेबाक लेल जे 405.66 करोड़ राशि जे छै स्वीकृत कयल गेलैए ओ बैराजके लेल छै। आओर निश्चित तौरपर अगर एहिठाम बैराज बनि जाइत छै तऽ बैरेज बनलाके बाद जे छै से मधुबनी जिलाके जे बात करी, जयनगर, लौकही, झंझारपुर, राजनगर, अंधरा ठाढ़ी, एहन एहन बहुत रास प्रखंड छै जे व्यापक रूपे जाहिठाम नुकसान होइत छलै ताहिठामसँ नुकसान के जे छै से भरपाइ भऽ सकै छै, ओकर क्षतिपूर्ति जे छै ओकरा रोकल जा सकैए ओहि नुकसानके। तहिना केरतपुर, घनश्यामपुर अगर दरभंगाके बात करी, कारण नेपालसँ निकलि कऽ मधुबनी दरभंगा होइत जे छै से ई नदी पुनः जे छै ताहिके बाद ई कोसीमे जाकऽ समाहित होइ छथि। आओर हमरा बगलमे देख सकै छियै जे कमला पर ई एकटा नमहर नमहर हमरा सभक समयके एकटा नमहर पुल छै जे जकरा पिपरा घाटके पुलके हमरा सब नामसँ जनैत छियै। तऽ कुल मिलाकऽ जे छै से हालाँकि 2023मे, एखन 2021के दिसम्बर भऽ रहल छै आओर 2023मे जे छै से बहुत स्पीडी एकरा कहि सकै छियै जे ट्रायलके रूपमे एहि प्रोजेक्टके लेल जा रहल छै आओर 2023मे एकरा फाइनल करबाक जे छै से बात कहि रहल छथि। आओर जे सबसँ पैघ अहाँके जल संसाधन मंत्री संजय झाके एहिमे बहुत पैघ योगदान छनि आओर संजय झाके जतेक बेसी हमरा सब धन्यवाद ज्ञापित कऽ सकियनि ओ कम, कारण एहि दुआरे जे जयनगरमे बैरेज हेतै या बैराज हेतै एहन तरहक तऽ कोनो बात हमरा सब परिकल्पना सेहो नहि केने छलियै। हँ, साइफन सुखीमे जरूर बनायल गेल छै, खजौलीमे, ओहोसँ बहुत रास जे छै से पानिके डाइवर्ट कऽ कऽ जे छै से जगह जगह ओकरा सिंचाइके लेल या फेर खेतीके लेल हमरा सब देखै छियै जे ओकर स्थानान्तरण पानिके जे छै से ओकर डिस्ट्रीब्यूशन भऽ रहल छै। लेकिन बैरेज हेतै अपना सभक ओहिठाम एतेक टाके मोतिहारी आओर सुपौलके बीचमे मधुबनीमे एकटा बैरेज हेतै तऽ निश्चित तौरपर जे छै से एहिठामसँ बहुत रास सार्थक चीज निकलि कऽ अतै। आओर उम्मीद करै छी जे अबैवला 1-2 सालके बाद जे छै, हालाँकि एहन नहि छै जे जतऽ बैरेज छै ताहिठाम बाढ़िके खतरा खतम रहै छै, चूँकि प्रकृतिके सङ्गे हमसब बहुत बेसी खिलवाड़ नहि कऽ सकै छी, प्रकृतिके अपना कंट्रोल अंडर कंट्रोल हमरा सब नहि कऽ सकै छी। हँ, लेकिन ई छै जे ओकरा बहुत हद तक जे छै से बाढ़िके जे समस्या छै तकरासँ निदान भेट सकैए, तकरा ओहि जलके हमरा सब सञ्चय कऽ सकै छी। मुख्यमंत्रीके लगातार 2 दिवसीय दौरा छलनि, एक दिन मधुबनीके जयनगर आओर दोसर पहिले ओहिसँ पहिले जे छै से 16 तारीखके कुशेश्वर स्थानमे छलथि हेँ। कुशेश्वर स्थान, खास कऽ कुशेश्वर स्थान, घनश्यामपुर, किरतपुर, ईसब एहन छै जगह जे वाटर लॉगिंग हमेशा रहै छै। तऽ कुल मिला कऽ जे छै से 6 मास खास कऽ घन कुशेश्वर स्थानके अगर बात करी तऽ ओहिठुनका किछु एहन पंचायत सब छै या एहि प्रखण्डके बहुतायत गाँव जे छै से लगातार 6 मास तक पानिमे डूबले रहै छै। तऽ ओहि तमाम चीजके हमरा सब उम्मीद करैत छी जे एहिठामसँ निजात हमरा सबके भेट सकैत अछि। आओर अबैवला समयमे जे छै से कमला कोसी या फेर आनन्द नदी, जकरा हमसब बिहारके जे तमाम नदी छै या मिथिलाके जे आओर नदी सब छै तकरा जे हमसब अभिशापित या श्रापित करैत रहै छलहुँ हेँ, तकरा हमसब कतहु ने कतहु आब ओकरा ई रूपमे देख सकै छियै, नहि एहिठामसँ हमरा सबके किछु वरदान भऽ सकै छै। कारण जकरा लग जल छै जीवन ओकरे छै आओर जतऽ जल जीवन छै तऽ ओहिठाम हरियाली सेहो भऽ सकै छै। तऽ कुल मिलाकऽ हमरा लग जल सेहो अइ, हमरा लग जीवन सेहो अइ, तऽ जल जीवनके अगर हमसब सञ्चय कऽ सकै छी तऽ ओहिमेसँ जे छै से हरियाली निकलि सकै छै, जे हरियाली हमरा सभक खेतमे निकलिकऽ आबि सकैए, जे हमरा सभक कोठीमे, जे हमरा सभक ट्रङ्कमे चाउर धानके रूपमे जे छै से ओ ड्राममे जा सकैत अछि। तऽ कुल मिलाकऽ एकटा शानदार इनिशिएटिव छनि मुख्यमंत्रीके आओर जल संसाधन मंत्री सह सूचना जनसंपर्क मंत्री संजय झाके, आओर ओहिके लेल सम्पूर्ण मिथिलाके तरफसँ जे छै से जतेक हुनका धन्यवाद ज्ञापित कऽ सकियनि ओ कम छै। बहुत कम समयमे एतेक नमहर प्रोजेक्टके बनेबाक जे छै से काज छै। आओर खास कऽ संजय जी लगातार हमरा सङ्गे जे छै से कएटा इंटरव्यूमे एहि बातके कहला है जे कमलाके जे छहर छै, जतेक दूर छहर छै, हालाँकि सौँसे छहर नहि छै, मुदा जतऽ जतऽ छहर छै तकरा हमसब कोशिश करै छी जे ओहिपर ओकर ऊँचाइ एकटा सामान्य जे निर्धारित ऊँचाइ छै ताहिठाम ओकर ऊँचीकरण कऽ कऽ ताहिके बाद ओकरा सुदृढ़ीकरण कऽ कऽ तखन जे छै से ओहिपर कालीकरणवला जे छै से पीच दऽ देल जाय, जाहिसँ ओकर मजबूती बढ़ि जेतै, जाहिसँ यातायात अगर चलैत रहतै तऽ ओहिपर कटावसँ सम्बन्धित जे कोनो चीज सब छै से नहि हेतै, मूस तूस लगनाइ या नढ़िया खिखिरके बिल बनेनाइ जाहिसँ सेहो मोकर फूटि जाइ छै पानिके समयमे, तऽ एहि सब चीजसँ जे छै से बचायल जा सकै छै। आओर अबैवला समयमे जे छै से हमरा सब कमसँ कम बाढ़िके जे विनाशकारी जे स्वरूप छै ओहि स्वरूपसँ हमसब निजात होइत देख सकै छी। आओर ई वएह कारण छै जे एहिठाम कमला आओर बलान दूटा नदीके सङ्ग चललासँ जे छै से एहिसँ उम्हर जे छै चाहे ओ बनौर होइ, चाहे ओ ओझौल होइ, चाहे ओ नरुआर होइ या ओहिसँ आगाँ घनश्यामपुरमे जतऽ जतऽ टूटै छै, किरतपुरमे जतऽ जतऽ टूटै छै, या फेर एम्हर रखबारी अगर पूर्वी भागमे बात करी तऽ सतगारा भऽ जाइ छै लगले बगलमे, ओहिके बगलमे रखबारी भऽ जाइ छै। तऽ जतऽ जतऽ टूटै छै ओ अहाँ देखबै ओहिमे बहुतायत जे संख्या छै ओ पिपरा घाटके दक्षिणे होइत छै। कारण एहिठाम कमला जाहि वेगमे अबैत छथि ओ वेग जे छै से एहिठाम दुन्ना भऽ जाइ छै आओर दुना वेगसँ जे छै से एहिठामसँ जखन ओ पानि निकलै छै तऽ ओ चाहे ओ पश्चिमी शहर होइ या पूर्वी शहर होइ, हालाँकि पश्चिमी शहर बेसी प्रभावित रहलैए, लेकिन सहुरियोमे टुटलैए, रखवारियोमे टुटलै, आगाँ जे छै से घनश्यामपुर किरतपुरमे दरभङ्गामे टुटिते रहै छै, लेकिन पश्चिमी शहर खास कऽ जे छै से बहुत बेसी डैमेज होइत रहलैए। आओर उम्मीद करै छी जे एहि सबसँ जे छै से अबैवला सालमे हमरा सब अपना आपके जे छै से सुरक्षित महसूस कऽ सकब। एक बेर पुनः जे छै से सम्पूर्ण मिथिलाके तरफसँ माननीय मुख्य मुख्यमंत्री नीतीश कुमार आओर सूचना एवं जनसंपर्क मंत्री संजय कुमार झाके जे छै, जल संसाधन सेहो हुनके लग छनि, जे बहुत पैघ एकटा मंत्रालय छै, तऽ जल संसाधन सह सूचना एवं जनसंपर्क मंत्री संजय झाके सेहो ओतबे धन्यवाद। आओर उम्मीद करै छी जे ई अहाँके 405.66 आओर 325.12 करोड़ जे छै से प्रथम चरणमे जे ई राशि स्वीकृत कयल गेलैए, ओ निश्चित रूपसँ जे छै से मिथिलाके, खास कऽ मधुबनी दरभंगाके जे ई जे क्षेत्र छै, जे बाढ़ि प्रभावित क्षेत्र छै, तकरा सही करतै, तकरा ठीक करतै, यातायातके जे छै से कनेक्टिविटी आओर ओकर सम्पर्कके आओर बढ़ेतै, आओर अबैवला समयमे जे छै से हमरा सब अपना आपके आओर सुरक्षित आओर समृद्ध जे छै से होइत देख सकै छी। सहयोगी राजीव चौधरी आओर कमल मोहन ठाकुर के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, पिपरा घाट, मधुबनी।